ओझा जी, अरे जहाँ नून तेल सासुर में जुड़ल सेहा देलहुँ अहाँके खाय ला, कोनो दिक्कत तऽ नहीं ना? नहीं, बहुत बढ़िया, बहुत नीक है, एकदम बढ़िया लग रहा है खाना। देखिए, आपको तो सबका बात कहबे किए हैं तो हम तल पाक सहायते कराते हैं। वएह तऽ कहलियै कि कोबी के कनि नून हरदी दऽ कऽ भूजि दै छी नीकसँ तर लगा कऽ, तऽ कहलखिन कि हम नहि खाइ छी तेल पक। की भऽ जेतनि खा लेथिन तऽ? तो बात ये ऐसा है कि हमको बाबा बाबा सिर के शिकायत है। ओ नून मसाला सब तेल पाक सबसे दूरे रहना चाहिए। अच्छा, डॉक्टर मना कर दिया है ना। से वाला बात छै। बुझ, हम कहलियै कि तरुआ तरुआ चारि गो छानि दितियै हम, सेहो कहलखिन कि आहा, बहुत बहुत बढ़िया, सादा भोजन उच्च विचार। अच्छा, से तऽ कहे सरोजनी जी, हाँ। बाबूजी के दीजिए ना खाना। अरे बाबूजी। हाँ, खाइए ना, आप भी खाइए ना। ओझा खाओ खाओ जी। पान खाओ खाओ, हाँ। ओझा जी, अहाँके बाबूजी के बारे में नहीं पता है की? ठीक है। अरे कोना पता रहत? आय 2 साल पर 3 साल पर एक बेर आबै छी मुँह देखाबै लए। बाबूजी तऽ साँझ के 5 बजे 2 दूध में रोटी गोरि कऽ आ खा लै छथिन, ओकर बाद राति में खाना कहियो नहि। कहियो नहि? कहियो नहि। जहिया से शादी कऽ कऽ जे हम एलियै हन तहिया से आइ तक कहियो नहि देखली बाबूजी के राति के खाना खाइ के। अरे वाह, अरे कैसे रह जाता है बाबूजी सारा दिन आथे में? बस वएह कहलहुँ ने। हम सगे में पाहू राति के खाना खेबे न करै छी। अच्छा। बस एक बेर हाँ, खेलू बस। आ वएह 2 दूध रोटी खायत साँझ में बुरि कऽ, वएह खेने खेने बिहान भने 12-1 बजे ओ ठाकुरबाड़ी जाकऽ पूजा पाठ कऽ कऽ अयथिन तेकर बाद। अरे वाह। हाँ। हम एकदम पुजारी, बजरंग बली के पुजारी है। वो तो बहुत बड़ा काम कर रहे हैं बाबूजी, आप बहुत बढ़िया है, पूजा पाठ में जितना लगे हैं उतना बढ़िया। कनिया। हाँ बाबूजी। कनि हमरा सुता औते ने। अच्छा अच्छा, ठीक छै, दऽ आबै छियनि, बस उतारि दै छियै। अरे कहाँ जाएगी सुतने के लिए, सुता दीजिए ना इधरे। अहाँ तऽ देखते छी ओझा जी, एकेटा घर दुआर छै, सुतऽ के कनि दिकदारी भऽ जाइ छै। अब एहि घर में कनिया मनिया सुततै कि ससुर सुततै, आब अपने कहथुन तऽ? नहीं नहीं, ये बात नहीं। आँय, ई की कहै छथिन, दूगो सर कुटुम जे आबि जाइ है ना तऽ कनि दिकदारी भऽ जाइत रहै सुतऽ बैठऽ के, बुझलखिन? आ तऽ कोनो दौड़ दलान तऽ है नहि कि ओतऽ रहतै, जहाँ जगह रहै छै ओतऽ जाकऽ सुता दै छियनि बाबूजी के। वो तो बात सही है, लेकिन हम कहाँ सोएंगे? कनिया, कनि हमरा सुता दिअ ने, ठंडी के जाइ महीना छियनि के कठुआ रहल बाबूजी, छी। जाइ छियनि। हमरो सुतने के व्यवस्था करिए, हम भी अच्छा। सोएंगे आप। हाँ हाँ, अहूँके सुतऽ के व्यवस्था भऽ जेतै, कनि पहिले बाबूजी के सुता कऽ अबै छियनि। के? अरे कहाँ सोइए? बस बगले में। बगल में? हाँ। अरे हम भी चलते हैं ना। आओ ना, आओ आओ ना, चलो बाबूजी चलो। हिनका अपना कहिया सीखथिन कि अपने से राखि कऽ ऊपर से तब सुति रहथिन गऽ। आ आँय? बूढ़ भेलै कनिया तऽ की करियै? हाँ अच्छा, कोई बात नहीं बाबूजी, जब तक हम छियै तब तक हिनका कोनो दिक्कत नहीं होय देबन। अरे रुकिए ना, हम भी चलेंगे। चलिए ना। हाँ चलिए। चलू, देखियो। अरे हम कहाँ सोएंगे, हमको बारे में बताइए ना। अरे हम बतायब, बतायब अहाँके। हाँ कहलहुँ कि दिक्कत एहि दुआरे होइ छै कि घरमे एकटा कमेनाहर सही आब बात। कमेतनि तऽ घर दुआर चलेतै कि इएह घर दुआर बनेतै अपने? नहीं तो हमको बोलिए, अरे होगा तो 50-25 हजार रुपया आप कनिया, रखिए। ने। आ जो घटेगा तो हम भी देने के लिए तैयार हैं। अरे एहन कोनो बात नहीं छै बाबूजी। अरे इधर ये पुआर के टाल में। अरे हिनका नहि बुझऽ आबै छनि। की करियै पाहु, गरीब छियै तऽ की करी, केनाहु तऽ कष्ट तऽ गेल। बाबूजी घुसो, लाबो चादर ऊपर से धऽ देबनि। लाबो। अरे पुआर के टाल में बाबूजी सुए सुते ना। हाँ, बात ई छै कि कमलो उमलो के दिक्कत छै ना। अच्छा। तऽ घर में तऽ अगर बाहर में सुतथिन हिनका कम्बल तऽ चाही, जे कि छै नहि। आ एहिमे जे सुतै छथिन एहि पुआर में तऽ पूरा गरमा कऽ सुतै छथिन, बुझलखिन? आ, बाबूजी। अरे क्या कहे, बड़ा दिकदारी हो रहा है आप लोग। आब की करबै तऽ, लो मुड़ी निकालू। हाँ हम इसीलिए नहीं रहना चाहते हैं, इसीलिए नहीं। हम आपको कहे कि हमको जाने दीजिए तो कहा है कि रात हो गया पाहुन, रह जाइए रह जाइए। आप के चक्कर में हम रह गए, फंस गए यहाँ पे। साँस तऽ लियाइ छनि ना? हाँ कनिया, लियाइ छै साँस। हाँ तऽ सएह तऽ गरमा के सुति रहथिन गे ठीक की छै, ठीक छै, जाउ कनिया। भोरे भोरे हम चाय लऽ कऽ अयबनि तऽ उठा देबनि ठीक। झूठो में हमको रोक के यहाँ पे फंसा दिए आप लोग। अरे अब पर पाहुन अते दिन के बाद एलखिन हँ तऽ केना हम जाय दितियक दिने। अरे जब सुतने बैठने का दिकदारी है तो हमको क्यों रोक लिए आप अरे वो तो बुझल है कि दिकदारी छै हमरा। छोड़िए खैर, हमको हम कहाँ सोएंगे पहले ये बताइए। अहाँ हाँ। एगो झाजी अहूँ के सुतऽ के व्यवस्था हम लगा दै छियै। कहाँ पे? हम बगले में एगो दियादनी के घर छै। अच्छा। चलू ना ओते जाके देखै छियै। चलिए। आउ ना, आउ ना। चलिए तो। हाँ, तो दर दलाल नहीं छै ना, ओहि लऽ कऽ आओर महा दिक्कत होइ छै। चलिए, चलिए। आन गाँव में सरकारी दर दलाल रहल तऽ ओतऽ लोक सब सुता बैठा देलक कुटुम सबके, लेकिन ओतऽ सेहो नहि छै। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलिए। अरे कहाँ गई? जल्दी टिफिन दो, लेट हो रहा है। आज छतरपुर में मेरा ड्यूटी है, क्योंकि वहीं पे जो है उसी रास्ते से दारू वाला ट्रक निकलने वाला है। आज उसको पकड़ेंगे, धर दबोचेंगे। हाँ हाँ, अहाँ जाओ दारू का ट्रक पकड़ेला, यहाँ चार चक्का में जंग लागल जाए से ना। बाप रे बाप, हमके तो सज धज के तैयारी भेली हन कि आई नहीं जाती ड्यूटी पर, मगर ना आइयो तैयारी होकर अहाँ जा रहल छियै। अरे तुमसे ज्यादा इम्पोर्टेंट मेरा ड्यूटी है, समझी ना? आइए अहे कहियो त जवानी में त अहाँ ड्यूटी करबे और बुढ़ारी में की करबे, बैठ के काजू किशमिश खेबे? देखिए मेरा सबसे पहले इम्पोर्टेंट ड्यूटी है, मैं जिसके लिए मैं बहाल ऐसन हुआ। बात नहीं छै। देखै छी कते ठंडा छै, आ हमरा बहुत ठंडा लगैत रहैया रात के, किया त आइ अहाँ के हम नहीं जाय देब ड्यूटी पर। अरे हटो ना, लेट हो रहा है, तुम नहीं समझती हो। दारू वाला ट्रक निकल जाएगा, लाओ कहाँ मेरा टिफिन दो। जाय दो, हम नहीं देब। अरे दो ना। आब, आब। ओ मंगला बउआ। क्या बात है? बात ये छले, ड्यूटी जाके तैयारी भ रहल छै? हाँ हाँ ड्यूटी जा रहे हैं। अच्छा कहली कि कहिए। अहाँके तऽ पते यऽ कि हमरा एकेटा घर दुआर छै, जब कतौसँ कर कुटुम्ब आबि जाइ छथिन तऽ हमरा सुतऽ बैठऽके बहुत दिकदारी, आओर वहाँमे जाड़ ठाड़के दिनमे, ताहि दुआरे कहलियै कि ई लाल दाइके घरवला छथिन ओझाजी, हिनका कहलियै एतऽ सुता दै छी अहीं ओतऽ। अच्छा ये बात है। हाँ। कोई दिक्कत नहीं है, कोई दिक्कत नहीं है। कोई मेरा ये बाहर वाला चौकी खाली रहता है। हाँ। मेरी बीवी तो अंदर सोती है। अच्छा कोई बात नहीं। क्या नाम हुआ? इधर आओ, इधर आओ। प्रणाम सर, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। क्या नाम हुआ? चुनालाल नाम हुआ सर। चुनालाल? हाँ। कितना पढ़ा लिखा है? केहन बात करे छे सर, अब बाल बच्चा केते तक पढ़ते ओहि के बारे में सोचबे कि हम अपन पढ़ाई के बारे में सोचे। Shut up! किसके सामने हंस रहा तुमको नहीं पता है? हैं? चोट्टा कहीं के अभी मारेंगे, उड़ा देंगे सीधे। अरे। क्या समझता है तू? मेरे घर में मेरे बीबी नहीं हंसती है और तुम हंस दिया मेरे घर में आके? क्या समझता है, धर्मशाला है? अरे। एक पुलिस वाले के आंगन में आए हो। कोन आंगन में लके चलि एलहुँ? ई तऽ पुलिस वाला के आंगन है ये। अरे ई कनी मनी खरूसे छथिन, हमर दियोरे लगथिन, अहाँ चिंता किया करै छी? अरे ई ड्यूटी निकल जेथिन, देखै नहि छियै कि तैयारी भेल छथिन? हाँ। अखन रतका ड्यूटी करै हाँ, हाँ, छथिन। नाइट ड्यूटी छै हिनकर। बुझा। अहाँ चिंता नहि करू, घबराउ नहि, अहाँ हमरा तऽ डर से पेंटे में मुता जैते अखन तक। चुप रहू। अरे सुनो। हाँ बोलू। इधर आओ, तुम अंदर में सो जाना, ठीक है? इसको यहाँ पे सुला देना, चौकी पे, चौकी खाली रहता है, यहाँ पे सुला देना। घर से बाहर नहीं निकलना जी। जब तक मैं ना आऊँ तब तक तुम अंदर ही रहना। चलो अंदर चलो, अंदर चलो, अंदर आओ। हम कतऽ सुतबै? अरे। हम कतऽ सुतबै? अते कहलखिन हाँ बाहरे में। जब तक मैं ना आऊँ तब तक गेट मत खोलना, ठीक है? जी। हाँ कोई दिक्कत होगा, बहुत परेशानी होगा तो हमको फोन कर देना। बहू के घर में बंद कर ठीक देलकै। है। अरे। ए क्या देख रहा है? यहाँ सो। हाँ सुता दै छी, हम सुता दै छी बौआ। सो जा, वहाँ पे चादर रखा हुआ है ओढ़ लेना, हाँ। समझ गया ना? कोई चीज का दिक्कत होगा बगल में टॉयलेट है, चले जाना। ठीक है। ठीक है। निके निके चल, सुति रहू, सुति रहू ओझाजी, हाँ सुति रहू। बड़ा कड़क आदमी छलै ई। की करबै, शुरुए से हिनकर स्वभावे विचार एहने छै। हाँ कुछ एने ओने नहि करा, चुपचाप सुति रहू, बुझलहुँ? अच्छा, ठीक। हाँ अगर आबैके घर घर तऽ घरे चलि आयब, कखन तो अगर मन भेल तऽ कोनो बात रहल तऽ फोन करि देब, मोबाइल तऽ यऽ ने पासमे। हाँ। ठीक छै। से तऽ है। नीक जकाँ सुति रहू। आब एके बेर भोरे नहि आयब आब। हाँ जाड़ ठाढ़के दिन छै, कतौ रातिमे उठि कऽ बौआ नींद में चलक आदत तऽ नहि ने यऽ? नहीं। अच्छा ठीक। यहाँ आदत नहीं है। जाइ छी सुतै लए, ठंडा के मौसम छै, हमरा बड़ ठंडा लगल यऽ, जाड़ ठीक है, लगल यऽ। जाओ। जाइ छी के? हाँ सुति रहब नीक सँ। जाओ, हम नीक से सुति रहबै। तोरी बहिन नीक से की सुतब, ई तऽ पुलिस वाला के देखलहुँ तेना ने दबाड़लक हमरा, भाई डर से हमरा पेशाबे भऽ जैते पेंट में। आय अरे भाई कहाँ बाहरमे सुता देलक हमरा। एक तऽ चौकी है सर्द, ऊपर से देखा तऽ एतबे पातर कम्बलमे हमरा जार जेतै। आइ बुझा ठुठुरि जायब हम तऽ, एतऽ ठुठुरि जायब। कोन दुर्मतिया लागल जे हम अपना सासुर एलहुँ। एक तऽ हमरा ससुरके नहि कोनो घर है एगो दूगो आँय, जे घरमे रहितु सुतल, आ दोसरके दरवाजा पर सुता देलक एगो पतरका कम्बल ओढ़ा के। रो भाई, जाड़ लागैया बड्ड। केना ई पुलिस बाबूके उठैयै? आँय, फेर उठा देबै कोंठके मौगी फोन कऽ के सएहके बजा लेतै तऽ फेर भाई हमरा बात की कहत भाई, थानेमे लऽ जाकऽ बन्द कऽ देतै पुलिसवा। देखिए तैयो अखन तऽ नहि आबि सकैया पुलिसवाके, रौतका ड्यूटी छै। जाइ छियै घरेमे, देखै छियै। अरे तोरी बहिन, पुलिसवाके बहुत अकेले सुतल छै। आँय बुझाक, कम्बलमे सेहो सुतल है। केना करै छी, इएह कम्बलमे हमहूँ घुसिया जाइ छी, हमहूँ घुसिया जाइ छी। की हेतै, साके गरमा के तऽ कमसँ कम सुतब। ओने तऽ पुलिसवा भिनसरियामे एतै, आँय भोरहरियामे। तबे तक उठि जेबै हम। 4 बजेके उठैके आदत है हमरा, उठि जेबै। इतना धरफड़ में निकले जो बंदूक तो ले लिए आ गोली घरे पर छूट गया हैं, घरे पर छूट गया। अरे वाह, ये पहुनमा चोटा कहाँ है? इसको तो यहीं पे बोले थे सोने के लिए। देखते हैं अंदर। अरे वाह, हम तो गेट लगा करके गए थे आ गेट खुला हुआ है। देखिए, अरे बा, ई देखो, ई देखो, आय आय, ये क्या कर, आय हरामजादा, क्या कर रहा तू मेरे बीवी का साथ? मेरे बीवी का साथ तुमको बोले बाहर में सोने के लिए दिया, तुम घर में घुस कर सो गए। मेरे बीवी का कान में पैर घुसिया ले लिए। ये पुलिस वाले के बीवी का साथ, बीवी का साथ सो कान में, ए ले देखियो, देखियो। क्या समझ रखा तू? क्या समझ रखा है तू? कान में, हाँ हाँ हाँ। के देखी त ई मर्दवा कखनो घर में घुसि गेलै बाप रे। अच्छा, घर में कखनी घुस गया तुमका? थोड़ा सा भी दिमाग नहीं काम करता है, थोड़ा सा दिमाग नहीं काम करता है। कोई मर्दाना घर में घुस गया, तुमको पता नहीं चला, भर पा जाकर तुम पकड़ लिए। अरे हम की जाने गेलै से उ है, हम त कहलियै अरे अहाँ तोरी जे बहिन, सुतत। हम की जाने गेलियै ई पुलिसवा अखन ते चलि एतै। आय बुझा के अखन तक गेले छलियै प्यार गरमाबै लए, आ से देखक केना चलि एलै। अरे तुमको तो छोड़ेंगे नहीं। इधर सर देखिए, इधर चोटा खाई खाई। देखिए, जल्दी से जा, जाओ इसके गार्जियन को बजने, देखिए इसके ससुर को देखिए, बजने। गलती हो गया सर, जल्दी बजे आओ, उसको गलती बजे। हो गया, ठंडी गलती के हो वजह गया। से मारेंगे हमको पत्थर, प्यार हड्डी सर्द तोड़ लगा देंगे। ना। हाँ? सर, ठंडी के वजह से हमको प्यार सर्द लगा, आ यहाँ पे पत्थर का चादर था, प्यार नहीं गरमा रहा था, वही गरमाने के लिए तो सर्द लगा था, तुम घुरा फूक लेता, घटा वो बगल में पड़ा हुआ, तुम आग लगा के आग ताप लेता हाँ? कि तुम मेरे बीवी के पास घुस जाएगा? देखियो, मेरे बीवी के पास मोटका घुस कम्बल छलै ताहि दुआरे। मेरे जा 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 जा, हाँ? मंगला बहुत किया मार गोली मार देंगे सीधे हम। अरे अरे अरे, ओझा जी के किया मारै छियै? ये ओझा जी है, एक नंबर का ये चोर छिनार है, ये घटिया आदमी है, कुटुंब के नाम पर कलंक है। प्रतिष्ठा वाला है, प्रतिष्ठा वाला है। ये मेरे बीवी को भर पता है, हम त सपना में देखै छियै जे हमर घर वाला हमरा साथे सुतल छै, हम पजिया के सुति रही, चलि गेलै हमरा बिछाना पर सुतेला। ये मेरे बीवी को भर पजा के पकड़ लिया था, सो रहा था। ओझा बताइए। जी कनबा प्यार सर्द छलै, गरमाबै लए गेल छलै। ये तो वही बात हो गया कि बैठने दो तो टांग पसाने दो, आ टांग पसाने दो तो टांग घुसियाने दो। आ, मंगला बौआ, ओझा जी के तरफ से हम अहाँ से माफी मांगे छी, माफ कर दियौ। अरे शुक्र कीजिए कि आपका कुटुंब है, इसीलिए हम छोड़ देते। अखन के अखन हम गोली मार ना, देते, ना, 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 गोली मार देते हम इसको। गोली बर्बाद नहीं करू, गोली बर्बाद नहीं करू, नहीं करू बर्बाद। हम ही ऐसा काम पकड़े छी, कतबो कोई जान से मर के ना जाओ, लेकिन अहाँ तो लखन ये ये पुलिस वाले के बीवी के साथ उल्टा सीधा करेगा? क्या समझ रखा, कानून के साथ ऐसा करेगा? से कहियो कनी केना चल गई कनिया, लेकिन अहू के गलती है, श्याम आई बंठा फर्क नहीं देखल अहाँ के। अरे हम के जाने गेलै हिनका त के दिन से कहै छी ड्यूटी पर नहि जाब, तैयो चलि जाइ छी। मंगला बौआ, गलती अहाँ के कनियो के या, अपन से के लोग पहचानते नहीं। सही बात कह रही है, गलती मेरा भी है और गलती इसका भी है, हैं? कि मैं नहीं टाइम देता हूँ, इसीलिए जो है ये इसको शेर समझ के भर पा के धर लिया। चलो चलो, आज हम ड्यूटी पर नहीं जाएंगे। सबसे पहले तुम ही को जो है चार चक्का गाड़ी को मोबिल ग्रीस देंगे। चलो चलो, चलो अंदर। ओझा जी, ई कोन बात आय, ई कोन बात आइयो? अहाँ के अपन इज्जत करे त कम से कम बाबूजी के इज्जत के ख्याल नहीं भेल? आँय? ख्याल छलै। हमर इज्जत के ख्याल नहीं भेल? ख्याल छलै ना। ना कान कटो देली यहाँ त एतऽ आबि गया। आँय, लोक ससुर में एहन काम करे छै? एहन काम? ठंडी से ठुठुरै छलै, उएह दुआरे। अरे, ओतबे ठंडा लगै छल तऽ बहुल से आइबे नहि करतौ की आइली? आँय, कर कुटमैता में आबि कऽ एहन काम, छुछुन्नर वाला, छुछुन्नर बंदर सनक मुंह वाला छुछुन्दर कहीं के। आँय, चुपचाप चलू आ बड़ ठंडा लगे तऽ जाओ, घर चलि जाओ। गई तऽ या। एते राति के हम जइयै आब? आब ओ से में अहाँके सुताब। चलू चलू न कटौना कन कटौना पाहुन माँ कहीं के। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, कहियौ तऽ एहन एहन पाहुन देखने होबै, घिनबा वाला ना कान कटबै वाला। लोक कर कुटमैता जाइ है तऽ अपनो इज्जत बचा के रखला आ जिनका ओतऽ गेल ओकरो इज्जत बचा के रखला, लेकिन ई तऽ अपना साथ साथ सबके इज्जत बर्बाद कर है। ताहि दुआरे कहै छी, ई पाहुनमा जे गलती केला से केला, अपने सब कतौ सर कुटमैता जाइ छी तऽ हिनका सनके आदत नहि करब, नहि तऽ कतौ भी मारि खा सकै छी।